केना कऽ पसन्द केलकै बन की करबै होइ छै ने। तैयो देखिए केना केना बजै कहै छै पैसा ला ने जाइ छियै दारू नहि तऽ उधारे पी ले। करबै कि आब तऽ ओकरा वएह अपना लेकिन पसन्द कए लेलकै, बुधियार लोक सब छलै ई सब। बहुत बुद्धिजीवी सब रहै। चलू ठीक छै, अपनो आरके बहुत दिन जाके अपनो आरके देख लेबै लड़की केहनो हेतै, कए देबै, की करबै। की करबै? नहि तऽ ओहिना हमर वंशे बुड़ि जेतै एहि बेर। नहि नहि, वंश केना से बात नहि बुझि बुझै। जाइए। आब हमरो जाइके टाइम भए गेल बाहर। नहि सुनू ने, आइ मेजबान से टाइम देने छै ने अपना सबके आबैके लेल। आइ बुद्ध छलै। हँ, आइ एक टाइम देने छै आबैके लेल, मतलब मेजबान से एते बुझि लैए तकर बाद चलि जेबै। केना की होइ छै, ओहो सबके पसन्द हैत तकर बादे ने। तऽ फेर अपना हम सब नौकरी पर नहि जेबै तऽ फेर केना होतै? नहि हेतै, ठीके छै, कनिए कला टाइम देखू ने, शाममे निकलि जायब, नहि कोनो बात छै। भए यौ, देखियौ ने, मेहमान सब आबि रहल है। छै, नहि कोनो बात छै। कोनो चीजके व्यवस्थो नहि केलियै एहिमे। भए जेतै, छोड़ि दियौ सब व्यवस्था। तऽ इएह बते ने रहै, तऽ इएह उएह सब छै ने। हँ हँ हँ। या या या। ए नमस्कार। नमस्ते नमस्ते, या या, बैसू बैसू बैसू। ए हमरा को टाइम के बड़ी पक्का छै। नहि से तऽ ठीके छै, बैठू। बुझलियै ने, टाइम के हमरा को अरे बड़ी पानि ला रे कनि धीरेन। टाइम के हमरा को नहि, छोड़ि दियौ, छोड़ि दियौ। आँय? नहि कोनो बात छै, बैठू। बैठू ने। हमरा को नदी रहे न, पैर हाथ धोइए के लिए। नहि ठीके छै। लड़की पसंद हेतै दिन तीन ठेकिए। हम तऽ तब की करबै? तब कहू समाचार पाती केना की छै? बहुत बढ़िया, बहुत सुंदर ये। धान तान हमरो के एकदम पूरा उपजल एबरी। ठीके छै। गहूम बुनि देलू? बुनि देलियै। हाँ, धुन गहूम बुनि देलियै, चना तना सब बुनि देलियै। ठीक छै, नहि कोनो बात छै, ठीके छै। आँय? बचिया के देखा देतियै कि। नहि ठीके छै, देखा देबै बचिया के। हाँ देखा सही देबै बात छै। बचिया के एलियै देखै लए, देखबऽ पड़तै ने। हाँ। देखा देबै। नहि, लड़का मे तऽ हमर कमी नहि छै। नहि नहि। से तऽ देखबे केलियै। नहि नहि, ठीके छै, लड़का कोनो पसन्द। ठकै वाला बात रहलै एहिमे? नहि नहि। ठकै वाला तऽ सवाल छै यौ बन यौ। नहि नहि नहि, पसन्द यऽ, ठीके छै, पसन्दे पसन्द छै। आइकाल्हि चलै छै यौ, कनि मनि एना ओना रहै छै, लोक मिला जुला कऽ शादी कए लै छै, जातिके अंग लगा दै छै, नहि कोनो बात छै। तऽ बोलाबियै? हाँ, बोलैबतियै तऽ बड़ बढ़िया हेतै। ठीके छै, राखि दे बुआ। राखू। राखि राखू। राखि दियौ, राखि दियौ। तऽ ठीके छै, हम बजा दै छी। हाँ, बजाउ। दैया गे, या या, कनि मेजमान से, मेजमान से आयल छलन, या मेजमान से छै, कनि या। भाय, कुर्सी अथी दियौ ने। हाँ, यही पर बैठे हाँ, एहि जेतै। पर बैठू ने। हाँ, एहि पर नहि नहि, एहिठाम बैठतै, ओकर मामो एतै साथमे। या अपनो चलू तऽ ओ सब अपन गप के बात करै छै। बैठ ना, बैठ। ठीके छै। हँ, बहुत सही, एक नंबर ने, एकरा नहि कोइ काटि सकै। भैया, जे सब पूछतो कही है, हम छियो एकटा साइड। हाँ, जे सब पूछतो कही है। की नाम भेला? हमर नाम था छै माँ से पूछो ने। ई की भाई बुन ओहिठाम? एकरा हुइस गेलै, एके ठीन जन्म लेना चाही दुनू ठाम। सही बात। हाँ, ई कनि अलग अलग भए गेलै, तब एके बेरमे सकै देख ओतऽ पसन्द भए गेलै, तऽ एनो तऽ जेते नहि करबै। एको रति डेढ़िया टापट रहितियै तब ने। मायो ना रखने छै ने, ओकरो था तऽ ओकरो पूछो ने। चुप ना। अपन नाम अपना अहाँके था नहि यऽ? नहि छै। आँय, पढ़ल लिखल छियै की? हाँ, बहुते पढ़ल छै। कते? माँ से पूछो ने। एके पटरी बजै छै, दोसर पटरी नहि बजै छै। की करबै तऽ अपनो तऽ यऽ ने। देखै सुनैमे तऽ नीके छै। बहुत नीक छै। नहि, बाबूजीके नाम की भेल? कोनो बेजा नहि छै, बड़ नीक छै। हमरा नहि बुझल छै। बाबूजीके नाम नहि बुझल यऽ? माँ से पूछो ने। माए से पुछबै ओ। हाँ। बियाह शादी केना करतै कि नहि करतै से? विवाह करबै? ओ माँ से पूछो ने। सब किछु तऽ हमही कहबै, आँय, कही ने तहूँ। तू कहबे की? अहाँ किछो नहि बुझै छियै ओहि सम्बन्धी? नाम कुछो नहि बुझै छी, बुझै छी तऽ बहुते छी, लेकिन माँ जन्मदिन छै ओकरा। काम धंधा करै, कोन करै छियै? काम तऽ बहुते करै छियै हम। कोन काम करै छियै? लिखा पढ़ी वाला। लिखा पढ़ी वाला। की समझ लिखल? बहुते चीज छै। कथी है ये लिखल? माँ से पूछो ने। कथी है ये लिखल? ओ लिखै छै बहुते चीज, आ की लिखल है छै से माए से पुछबै। हाँ। भात खाइ छ कि नहि खाइ छ भात? भात खाइ छ? भात खाइ छियै ने। कते खाइ छ? माँ से पूछो ने। छै ठीके छै। बोन यौ आँय? सब चीज तऽ कहै छै अथिए से पूछू तऽ औरो बात पूछि लियौ एकटा बात। से पूछि लै छी। जे अपन जे अन्दरके बात छै भितरिया बात ओहो पूछि लै छी। अथी काम कोन कोन करै छ? दारू बना कऽ बेचै छियै। कते बेचै छ? माँ से पूछो ने। तब ठीके रहतै। अपन जे छै घचना हा हँ ओ अपन पियै छै, ई अपन बनबै छै। बनबै छै। ई बनेतै आ ओ पीतै। सही बात। पैसा तऽ बाहर नहि जेतै, घरके पैसा घरे रहि जेतै। घरके पैसा घर। एहिमे ठीके रहलै। अथी संते सखा हेतऽ तोरा बुतऽ कयल? माँ से पूछो ने। बियाह कए देबहो तऽ अपना ससुरा जेबही, घर राज राखबही, सब किछु करबी, जान तोर बाकी हम ही सब किछु करबो। माये से पूछी। तो तू जान में तो तू नहीं करबी क्या? हम हम नहीं करबी क्या जो? यौ बहन हम जे जब जब अकरा से अथी लै छै, हमरा ओकर माइए लै छै। सब चीज वएह बुझै छै। वएह बुझै छै। हम तऽ कहै छी कि अहूँ तऽ छै एहिना छी। हँ एही हम अहूँ अथी अपनो अथी करू जवाब। मतलब एकरा छोड़ि दे, ओकरा माइए के लए कऽ चलि जेबै। अहूँ तऽ एहिना जे अहाँके नहि ने जान बनबै। तोर के लोग बात बजै छै। ओहि काम छौड़ा करबी के जे बियाह छै। दान कए देबो। ओहि छौड़ा के छै जे जोला मेला नहि। से तऽ इएह। अच्छा एकरा पठाओ, बातचीत कए लेबै। अपनो के बात करि करबै लेबै। बियाह की? हँ ए हमरो भए पसन्द हँ है बहुत। केना भेलै यौ? अथी की कहै छै जे बड़ी पसन्द यऽ। हँ बड़ी पसन्द यऽ। पसन्द भए हँ, गेल? पूरा तऽ पसन्द। हमहूँ सब अपनामे विचार कए लै छी हँ ने। विचार कए लिअ। ठीके छै। हम आ सब दिन बदान ठेक कऽ आब और कोई देखे वाला यऽ? नहि, से हम सब विचार कए के यौ तऽ यौ ओहि गप के मान दोख नहि करबै। एकटा बेटी छै दुलारुए नहि से ठीक बजै छै। छै। नहि हमरो लड़का ने बड़ा टैलेंट छै। केना रे सर? ठीक छै। तऽ ओ हमरा पसन्द गेल। लड़की पसंद है? खूब जोड़ा मिला। ठीके छै, तऽ कोनो बात नहि छै। पसन्द छै तऽ फेर अपनो एगो सब पंडित जी के बोला के दिन उन देखवा दियौ। हम तऽ से देखला से देखा लेबै। लेबै अपनो आरके भेट कऽ। भेट के देखा लेबै सर, कखनो भए जेतै, नहि कोनो बात ओहिके छै। बाद जे दान दहेज अहाँ से कहने हाँ, रहियै कहने खाली गाड़ी रहियै। तऽ हम खाली गाड़िए देब। तऽ बस भए गेलै, ओहिसँ फाइल किछो आ देबै। बाराती में कते आदमी एबै ओ सब तऽ ओ जहिया फलदान करबै तहिया अहाँ भए जेतै, ओहि दिन भऽ जेतै। ओहि सब दिन- कुछ ओहि- कहल भगल भऽ जेतै। हे यौ लिअ तऽ हम सब लिअ चल। ठीक है, नहि तऽ कनि नाश्ता कए लिअ, भोजन नहि, पानी। नहि, नहि, अखनिये ए, हमरो ठीक खाना के लिए कते दूर अबिते आ छी। गाड़ी से एलियै ओहिना उतरलियै हमर जा से। दियौ। नहि पसन्द पड़त तऽ खानाइयो तऽ बचि जायत ने। चलू चलू। पसन्द तऽ पूरा पसन्द हमरो छै। बहुत पसन्द यऽ। लियौ। ओहिमे नहि छै कोनो बात। चलो ठीक छै। अच्छा लियौ। नमस्ते हजुर, नमस्ते। लिअ जाउ। घसनैन मे घसनैन खूब जोड़ा मिलै। से एक गो देखे सुने मे तऽ नीक छै। बहुत नीक छै इहो। ओहिमे बहुत नहि छै कमी। नहि छै। लेकिन लड़की बड़ा सुन्दर छै। हँ सही। भए जेतै, ओ अपनो यऽ तऽ तेहने। हँ तऽ से सही। करबै की, चलू। लियौ चल। केना भेलै? पसन्द केलकै ने? हँ बातचीत हँ केलकै खूब ने? खूब पसन्द भए गेलै। ओहि सबके दुआ तेहने छै। शादी मिला जुला कऽ कए दिअ, उएह बहुत बढ़िआँ रहत। ओ कोनो भागे कहै छै हँ भए जेतै। बेटी छियै, बेटी बहुत बड़का चीज होइ छै। मिला जुला कऽ अपना सबके कए लिअ। कते खर्चा पड़तै? 2 लाख 3 लाख टका पड़तै, एकटा गाड़िए टा आ आनि लेतै। लड़कियो अपन छै तेहने तेहने छै। तेहने तेहने छै, लड़कियो सएह छै। केना के पसन्द कए हँ। लेलकै से ओकर भाग तकदीर। हँ तऽ ओते टको रहतै तब ने सेकेंड हैंड गाड़ी ले लेतै। सेकेंड नहि लेतै, नये लेतै यौ, नये दए देबै, नहि कोनो बात छै। इएह कोनो भाई तऽ तऽ करऽ पड़तै ककरो से लैयो के लड़की दए दी। कोनो भाज ओहन लड़की उठतियौ नहि तऽ उठतियै। कोन भाज ओकरा केहन कपार घुरलै जे एहन लड़का ओकरा कहै छी कोनो भाज साटि देबै चलि। हँ चलि जेतै। जेतै। ठीके छै। टेंशन तऽ रहितियै कपार पर। कपार पर टेंशन रहितियै, बढ़ जेतै बरियाती एहन हेतै। एहन लड़की के आब के अथी चल करतै? ठीक है चल। हाँ। अब रह दे, अब लड़का वाला सब भइए गेलो, तू अपन दिन तारीख निकालि ले, हम हाँ। जाइ छियो आइ बाहर। ला ठीके छै, ला जा। आ जा जे जा दिन तारीख निकल जेतौ ओहिसे 10 ठीके छै, हम हमरा फोन कए देब, फोन कए देब। जाउ जाउ।